च श्रुतिशीलवतेऽन्वयं स्वयं आहूय दानं कन्यायाः ब्राह्मो धर्मः प्रकीर्तितः। एहिमे ई जे ब्राह्म विवाहक लक्षण छै ताहिमे कहल गेल अछि जे वेद पढ़निहार सदाचार केनहार जे वर छथि हुनका बजा के हुनकर पूजा कऽ के वस्त्र भूषण आदिसँ वस्त्र आभूषण आदिसँ कन्या आ वर के अलंकृत कऽ के जे कन्यादान कयल जाइत अछि ओकरे ब्राह्मण विवाह मने विधिवत पूजा अर्चना केला के बाद जे विवाह कयल जाइ छै वर के और कन्या पक्ष सँ, ओकरा ब्राह्मण विवाह हम सब कहै छियै। हाँ, वेद के जननिहार मतलब वेदज्ञ हेबाक चाही। ब्रह्म विवाह यदि हम सब लक्षण छै ताहिमे वेद जिनका अबैत है, वेद के ज्ञाता होइत, वो ब्रह्म विवाह के लक्षण में अबै छै। ठीक छै, दोसर लक्षण की? अगिला अछि दैव विवाह। यज्ञे तु वितते सम्यक ऋत्विजे कर्म कुर्वते अलंकृत्य सुतादानं दैवं धर्मं प्रचक्षते। एहिमे कहल गेल अछि जे पहिले यज्ञादि कयल जाइत छलै, एखनो होइ छै, तऽ ज्योतिषोमादि यज्ञमे विधिपूर्वक कर्म करैत ओहिमे ऋत्विक लोकनि होइत छलाह, यज्ञ सम्पादन कर्ता लोकनि। ऋत्विक अर्थ भेल यज्ञ सम्पादन कर्ता। तिनका अलंकृत कऽ के जे कन्यादान कयल जाइत छलै ओ दैव विवाहक नामसँ जानल जाइत। ऋत्विज लोकनि के अलंकृत कऽ के पूजा पाठ विधिवत माने शास्त्र सम्मत सँ ओकरा दैव विवाह कहल दैव विवाह कहल जाइ छै। ठीक, आब अगिला अछि तेसर आर्ष विवाह। आर्ष विवाह, ब्राह्मण और दैव भऽ गेल, आब आर्ष विवाह पर चलै छी। हाँ, एकम गो मिथुनन द्वेवा वदात आदाय धर्मतः कन्या प्रदानं विधिवत आर्षो धर्मः स उच्यते। एहिमे कहल गेल छै जे गाय और बैल, ठीक, गाय आ बरद, गो मिथुन, मिथुन का मने भेल गाय आ बरद, एहि दुनू के या कोनो एको के कन्या के लेल दऽ कऽ, कन्याक वास्ते दऽ के वर पक्ष कन्याक लेल ओ गाय या बरद या गाय बरद दुनू, ठीक, ओ देथिन आ ताहिके बाद जे विधिपूर्वक कन्यादान हेतै ओकरा आर्ष विवाह कहल। मतलब गाय और बरद या दुनू दान केला के बाद जे कन्यादान है ओकरा हमसब आर्ष विवाह कह, मतलब ओहि टाइम में पैसा नहीं, ओहिमे कोनो धन लाभ नहीं, ओहिमे कोनो आन पैसा कौड़ी के गप नहीं, माने पशु के मतलब गाय और बैल या संयुक्त रूप से दान केला के बाद कन्यादान कल जाय छै, रुपया पैसा नहीं। ओहो वर पक्ष से लेल जेतै, ओहो वर पक्ष से कन्या पक्ष के देल जाय। अच्छा, बरे देथिन। हाँ। जे एखन चलि रहल छै उपरा देनाइ, ओ से बनवा बर देथिन कन्या के तखन बियाह हेतै। ई आर्ष विवाह के लक्षण। आर्ष विवाह जी। ठीक, माने ई उपरा वाला पहिलो प्रथा छलै। हाँ। जी। आ चारिम विवाह अछि जे धर्म विवाहक अंतर्गत ई सब एखन जे कहि रहल छी धर्म विवाह भेल। धर्मक, जी। ठीक, तऽ प्राजापत्य विवाह के लक्षण अछि सहोभौ चरतां धर्मम इति वाचानुभाष्य च कन्या प्रदानम अभ्यर्च्य प्राजापत्यो विधि स्मृतः। अच्छा, एहिमे अछि जे वधू आ वर यानी कन्या आ वर संग में धर्माचरण करैत आ वस्त्र अलंकार आदि सँ धर्माचरण करैत हुनका पूजन कऽ के जे कन्यादान कयल जाय कोनो अहू में लेन देन के गप नहि छै। ठीक, एहि तरहक जे विवाह होइत छल तकरा प्राजापत्य विवाह कहल जाय। एकरा प्राजापत्य माने ब्रह्म आ देव आर्ष और प्राजापत्य ई चारू धर्म विवाह के लक्षण में जा रहल छी। बहुत बढ़िया। ठीक। हाँ। अगिला अछि आसुर विवाहक लक्षण। आसुर विवाह, हाँ। क्या? एकरा ई धर्म छियै धर्म विवाह के लक्षण में या धर्मक विवाह के लक्षण में? देखू, ई जे छै ई ब्राह्मण के लेल अधर्म विवाह में आबि रहल अछि। अच्छा। ठीक, धर्म विवाह 4टा भेल, अधर्म विवाह भेल, मुदा 6टा विवाह ब्राह्मण कह सकैत छथि। अच्छा। राक्षस और पिशाच ब्राह्मण नहीं कह सकैत छथि। बहुत बढ़िया। 4टा हम वर्णन कह देलहुँ, आ 5मक वर्णन कर रहल छी। ज्ञातिभ्यो द्रविणं दत्त्वा कन्यायै चैव शक्तितः कन्या प्रदानं स्वाच्छन्द्या आसुरो धर्मः उच्यते। कन्या के पिता, चाचा आदि कन्या के लिए यथाशक्ति धन दऽ के कन्या कन्याक स्वीकार केनाइ, मतलब स्वेच्छा से धन दऽ के कन्या का स्वीकार करबाक आसुर विवाह के लक्षण में। एखन चल रहल है कि मांगल जाइत अछि दहेज 5 लाख, 10 लाख, 15 लाख। ठीक, माने स्वेच्छा से कन्या पक्षतः स्वेच्छया दीयते धनम इति अभिप्रायः वर्तते। हाँ, कहल जाइ छै जे हम दहेज नहि लऽ रहल छी, मुदा हुनका जे छै खर्चा वर्चा। हाँ, खर्चा वर्चा खर्चा। आ बहुतो किछु ओहिमे देल जाइ छै, तऽ इहो जे छै से आसुरक अंतर्गत है। मतलब दहेज लेने, दहेज लऽ कऽ विवाह करने, और लऽ कऽ वा दऽ कऽ दुनू अवस्था में जे केलहुँ, उपरा दऽ कऽ कहिए या जेना कहिए, ओ आसुर विवाह के लक्षण के अंतर्गत है। आसुर विवाह। यदि एते कन्या वाला यदि जेकरा अपना सब मैथिल में गोर लगाय रूप में कहै छियै, गोर लगाय रूप में जे किछु दऽ देलखिन, तऽ ओ ओहि आसुर विवाह के लक्षण में नहि एतै, ओ धर्मक विवाह में चलि जेतै, स्वेच्छा से देलखिन तऽ। देखू, आवश्यकता कतौ कतौ अपने लोकनि सुनैत हेबै जे लड़का नौकरी चाकरी करैत छथि आ ओ अपना माता पिता के कहलखिन जे हम दहेज नहि लेब, आ समय तऽ माता पिता कहलखिन जे बौआ हमरा लग ओते पाइ नहि अछि जे हम अहाँके विवाहमे खर्च करब, तऽ अहाँ कोना करबै विवाह? तऽ ओ लड़का जे छै से एहन तरहक सुनऽमे अबै छै कतौ कतौ जे ओ लड़का कहलखिन जे हमरा लग ओते टाका पैसा अछि जे हम अपने पाइसँ विवाह करब, जे किछु खर्चा हेतै से हम अपना दिससँ करब, तऽ ओ विवाह जे छै से भेल अहाँके धर्म विवाह। ठीक, यदि कन्या वाला दऽ रहल छथिन, किया यदि नहि देथिन, लड़का नहि मंगलकै, लेकिन कन्या वाला यदि नहि देलखिन तऽ ओहि लड़कीके जे छै से सम्मान नहि भेटतनि। मने स्वेच्छा से जे किछु देलकै कोनो अवस्था में देबऽ पड़तै ओकरा। ठीक, तऽ ई जे लेन देन के जे प्रक्रिया यदि चललै तऽ ओ आसुर विवाहक अंतर्गत आबै छै। बहुत बढ़िया। ई पांचम लक्षण। हाँ, पांचम। पांचम भेल। छठम लक्षण च वरस्य च गान्धर्वः सतु विज्ञेयः मैथुन्यः काम संभवः। कन्या जखन लव मैरिज कहै छियै अपना सब, गंधर्व विवाह। पंडित रामचंद्र झा के अध्यक्षता में आयोजित ई शास्त्रार्थक कार्यक्रम आयोजित छल और ई लगभग 2-3 घंटा तक चलल। संगे ई कतौ ने कतौ मिथिलांचलवासी के एगो संदेश देबऽ के प्रयास भऽ रहल अछि जे ई वर्षों से जे ई विलुप्त भऽ गेल छलै ओ एकटा छोट छिन प्रयास अछि। आगू बेरसँ जेना हमरा सबके संचालन समितिसँ बातचीत भेल है, ओ कहलथि है जे ई कार्यक्रम जे छै से लगातार हैत, हरेक साल हैत और लम्बा जे छै ई कार्यक्रम रहत। आइ 2-3 घंटाके ई आयोजन राखल गेल अछि। एकर विधिवत शुभारंभ भऽ चुकल अछि, अहाँ सब वीडियोके माध्यमसँ देखलहुँ। आगू एहि तरहक और बहुत रास वीडियोके माध्यमे हमसब आबैत रहब। कैमरामैन गौरव झा के संगे हम अश्वनी झा, मिथिला मिरर के लेल सौराठ सभागाछी।